बाप रे। देखियो पेट्रोल से ज्यादा पानी भऽ रहल है। देखियो 2 लीटर पानि। जो मनोज भाई के गाड़ी छल खराब, मारियो तो की करो मारो तो। और देखियो पूरा पेट्रोल के जगह पानी निकल रहा है और करीब भोर से 500 किक मार देलक, लेकिन स्टार्ट नहीं भेल। देखियो पूरा पानि छै। देखियो बेचारा गाड़ी सब में पानि नहि जाइ छै। परेशान भऽ गेल भोर से किक मारत मारत। देखियो दोस्त रीजन केना की निकालबै निकललै। एकरा? छोड़ू ना। किके मारि कऽ टंकी खोलबै? अब जे करते वो ओकर काम है। आप बैठू ना आराम से, गाड़ी धुलाते समय आप टंकी सही से नहीं लगाई होइएगा, इसलिए पानी गया उसमें। नहीं, टंकी लगा हुआ है बॉस। इस साथ टंकी के ई देखियो टंकी में पूरा पेट्रोल के जगह पानी छाले भऽ रहल, बुझलिए। अब देखिए हमें की कहै छै ढेकची को है ताहिमे निकालते आ पेट्रोल छटा जेतै आ पानी अलग भऽ जेतै। देखैत रहियौ कमाल। बाप रे। देखियो पेट्रोल से ज्यादा पानी भऽ रहल है। देखियो 2 लीटर पानि। पूरा आ भोर से करीब कै दिन से किक मारै छै गाड़ी में? पानि छै, भरि दिन किक मारल। गाड़ी को झुको जो मनोज भाई। नहीं, ऐसे नहीं, मतलब फेंकू फेंकू एकरा। देखियो जै बेर किक मारते तै बेर पानी निकलते गाड़ी में से। देखियो ऊपरो से निकले आयो। निकल रहल है गाड़ी। मारो मारो, निकल निकल। ई हमरा बुझाय फेफड़ा में से पाइप निकालि देलियै, ताहि लऽ कऽ लीकेज भऽ रहल है। आब बुझाय पेट्रोल गिरे महकै छै आब। पेट्रोल पानी देखो, वो छाली जगह है तर में है। हाँ, ओ कथी है? वो पानी है। आ ई दोस्त, ई पेट्रोल। ई देखियौ ने हाथ पर लऽ कऽ दोस्त। देखियौ आब गाड़ी स्टार्ट भऽ गेल। देखियौ पानि एम्हर निकलल है, आधा बोतल एम्हर छै और की कहै छै टैक्सी में छलै, बुझलियै। आब गाड़ी स्टार्ट भऽ गेल। जे भी गाड़ी धोबै छी सावधानी से धोअब। नजदीक आ गेल। देखियौ पानी भऽ गेल नीचा में, पेट्रोल भऽ गेल ऊपर में। नहि आईफोन पूरा कैप्चर कर लेते। देखियौ आब पानी नीचा गिर रहल है। देखियौ पानी गिरबैके टेक्निक। ऊपर में छटा गेलै पेट्रोल। बुलबुला नहि लेबाक छै तऽ फिर मिल जायत। देखियौ देखै छियै गन्दगी। बुलबुला लेबै।